तोरा बाप के बगैचा हो, एक लोटा तो कहियो पानी पटेने छ, ई सबटा फूल के क्षति क देने छ। सीताराम। सीताराम। ए बहन, ई बताबा तो की कारण से फुलवारी मेला और वो कच्चे नींद में क्या जगा दिल हो? आगे दिया गई पूछा के हमरा यार के तो ये कह छी, ये बहन तो कथी ला बगैचा में आयल छै, तोर बाप ई सब रोपि देने, ई सब पानि पटेने तोरे कुरमा। ए फुलवारी में फूल टूट गेल तै ले। हाँ हाँ। राम राम, ओ फूल टूट गेले त की भ गेलै? की भ गेलै सुन ला, हमरा जरे तो चला, हम जहाँ जाइ छी तहाँ। कहाँ? तोरा हम ल जेबो, हम जहाँ जाबी तहाँ। ए बहन, फेन बहन बहन बोलै छै। ए बताबा तो ये फुलवारी में की कारण से ला, कौन जाइत छा, की नाम छा, का घर छा? अच्छा सुना जे कहै छा से हमहूँ आर कहि दै छियौ। देखा हम जात के कहाँ मालिक छिया? मालिक। अच्छा, एहि राज के राजा अरब दरब सिंह है, उनका दूटा बहिन है, जेठ के नाम सुगिया, अच्छा। छोट के नाम सुकेशर। हम कहा ये ढालागिर के मलिनिया छे, अही लड़न फुलवारी सब फूल लोढ़ के कहाँ रानी सुगिया महल में तुमबे छे। दुनू बहिनी एक राडर पर होई ओजन होइया, नहीं एक फूल घटैया नहीं एक फूल बढ़ैया, सिरी फूले फूल बमोजी। सही बात गुरुदेव ने कहलखिन चला फुलवारी में माली लेगा, उसको साथ में मौसी को नाता लगा लेना बेटा। और इस समय यह मौका है ओ मालिन के साथ में मौसी के नाता लगे। अच्छा सुना तो कभी धन बनाई छे से पहले हमरो कह दा तोर घर कत छो से पहले हमरा बतावा। साधु महात्मा के गाँव घर भेल जहाँ धर तहाँ घर। ए बेगर तो बापे के जन्मल छ। सीताराम। सीताराम कत के सीताराम हौ? सीताराम कह चोर बोले जोर से ना। ए गोर लगे छे गे हमरा बहिन नहीं तीन आया कहै छी गोर लगे छै गे मौसी। हे तोर हम कहिया के मौसी छिया हौ? ए सुंदरी है गया तो नहीं चिन्है छी हमरा? नहीं हौ। तोरा बहिन के बेटा छी हो। हौ, हमर my बाबू तो डलिया में झपाए वाला रहे, केना हमरा बहिन भइल? मौसी देश अलग भऽ के गप करा से कहि दै छियौ। सही बात कहै छै मौसी। अच्छा तो हमर बहिन बेटा छ? तोरा बहिन के बेटा छियौ। गई दीदी हमर माई कहल के बोरे ओई फुलवारी में मौसी हो जो उन्होंने बाबा जी के भेष बना का। हे भगवान, इस समय में अभी और कह रहल है हम जाय दिन से अपना नैहर से। ए मौसी सुन, तो कह छी हमरा बहिने नहीं है। एक बात बता, की हाँ? जहिया से तो बियाह काका नहिरा से सासुर एले, हाँ। तहिया से नहिरा गेलही वापस? से तऽ नहि कहियो गेलियै। नहीं गेलही ने? ना। तोरा प्रोछ में हमरा माय के जन्म भेलै। अच्छा। ओकर बेटा हम छी। ऐ गिदिया, ई तऽ सही में कहै छै, जहिया से हम अपना गौना करा कऽ पना पुरसा एहि ढालागिर बंगाल में आयल, ओहि दिन से कहियो नहीं अपना हम नैहर गेलो घुरि कऽ। खैर ठीक है, कहना में है कहूँ बोरे बोरे लोन आ कहूँ रोटियो पड़े लोन। गे मौसी! केकरो कि धन संपत्ति ताल लागल रहै छै आ बालक होबे नहि करै छै, लड़का ले लड़की। खैर ठीक ही, भगवान के मर्जी भऽ गेलै, हमरा माय बाप के बूढ़ो में लड़का हो के तऽ कहूँ भेले होतै। आइ यदि एकरा हम मान पान नहि करबै। गे मौसी! की हाँ? और इस समय तो नहीं चिन्ही छी हमरा? हाँ, हमरा तऽ विश्वासे नहि होइया। तोरा मन में कुछो कुछो बात हो, बता ना खोल कऽ। तऽ सुना ना हो, हमरा मन तऽ नहीं खातिर होइया। क्या साहब, ई यदि हमर बहिने भेल होते, एकरा पठेने होते कति रे बौआ कि जो तोहर मौसी धारागिर बंगाल में हो। आइ यदि एकरा हम मान पान नहीं करबै, आइ घुरि कऽ जे अपना घरे चलि जेतै, कते गे म्या गे, केहन तोहर बहिन छलो, हम गेलियो फुलवारी में, हमरा प्रति मान पान नहीं करलो। खै ठीक है, यदि ये कहि रहल है तऽ हम पैर चलि लै छियै। यदि पैरते में सासुत भऽ जेतै तऽ ठीक है, आ यदि नहीं होतै तऽ एकरा तऽ राजा लग लइए जेबै। ए मौसी! हाँ, सुना, कहै छियौ से पहिले। बोल। अच्छा, ई तऽ पहिले बताबा, हमर नाव कथी से पहिले बताबा ता। के? हमर नाव। तो पहिने और आगा बोलना, तब नाम नहीं हो तो पाछा से। नाव आ घर होइ छै तब कतू पूछाइ छै। पहिले हमर नाव कह, तब कहबो। गे मौसी, नाम पूछा चाहे छे? हाँ, हमर नाव की से पहिले कह। ए गुरुदेव! गे मौसी! खाली मौसी मौसी कहै छै। तो कथी कहियो? ओ पहिले परिचय दादा, हमर नाम। तोहार नाम हम पनमा माले। ना, जो सही में हमर नाम पनमा मालिन है। अच्छा खैर ठीक है, ई तऽ पहिले बताबा। ए, हमरा माय के नाम है निर्मल माले। अच्छा खैर ठीक है, पनमा मालिन आ निर्मल मालिन सभी दुनू मिल और जाइ छै। कुछ पूछबे? अच्छा सुना, यदि हमरा जे बियाह भेलै तऽ हमर बाबूजी सबसे पहिने कथी देने है? कथी? हाँ। ए, सबसे पहले तोरा बाबू के बाड़ी में सोहजन के गाछ रहो। की ना? ऊ कटवा का आ धार के पुरबारी कात में लक्ष्मी ठाकुर के फर्नीचर। अच्छा। ओहि फर्नीचर में ले लो तो उ लक्ष्मी की केलके, ओकरा चीर के तोरा बक्स पलंग बना के देलको। लागे सही में हमर बाबूजी सोहजन के वही लक्ष्मी जी ला माने पलंग बना के सही में देने है। अच्छा, आरो पे चले छियै। ऐ सुना हो, ऐ और कथी देने है से बोला। और? हाँ। गे मौसी! हाँ। जम्पर विदा के समय भेलै। अच्छा। तमाशा के पैर देखलको खा ले। आगे में जे सही में हमर बाबूजी हमरा घर वाला के एक गोर के चप्पल सुनना, पैर खाली देखलको तो एक जो एक पैर के जूता हाँ हाँ कहलको तोहर बाबूजी की नेमान ई लिया, 6 महीना पेरहाओ आ जब दुरागमन के समय एते 6 महीना के बाद वो एक पैर के जूता जे बाँचल रहे ओ देव तो दोनों मिला के एक साल चलत। अरे दिया सब बुझल जाय, सही में एक गोर के चप्पल देलके हमर बाबूजी आ कहलकै ओ मेहमान, एक गोर के चप्पल दुरागमन में दे। अच्छा खैर ठीक है, और कथी देने से पहले बोला। गे मौसी! हाँ। तोरा बाबू के दरवाजा पर साउर चरक गोला रंग के एगो नंगर कट्टा बैल रहो। ओहो नंगर कट्टा बैल तोरा दहेज में दऽ देलको। आगे मियाँ, जे सही में कहै छै गौ, हम भी माने खुरपी लऽ कऽ फेकलियै से हमरा अभी गोला बल के नंगरी कटा गेलै। वही अभी बाबूजी दान देले, अभी सब सब परिचय दऽ देलकै। यदि नहि मान पान करै छी तऽ हमरा बड़ा गे मौसी! आब तऽ परिचय दऽ देलियौ। हाँ। आब तोरा आ हम जाइ छी अपना माय के कह। या मौसी के ताया गोदिया में या गोदिया। अब मैया जी के मौसी। हाँ बउआ की कहै छी रा? आरो कोई हो? अरे बउआ अरे एगो तो हौ तोहर मौसा बुझली। मौसा? जहिया से मधवापुर में एलियै जे नाच करा तहिया से ऊपर दाबा वही ठीका वाला मेरे दारू पी के बउआ निहाल भऽ गेल हौ रौ, बड़ दारू पीबा है। अहे आ एको के आँखि जे ऑन भऽ जाइ छियै तऽ हमरा खोजत खोजत जहाँ रहै छै तहाँ से खोज के हमरा लऽ जाइ छै। गे मौसी। हाँ मौसो आयब तो? अब से नहीं कहबो रे बउआ रे, अब तू के नहीं से हम नहीं कहबो बुझले बउआ। ई के बाजे होगा? आय सुन कहै छियौ हे तो हमरा देह पर हाथ उठले धरिए बुझले, तू तोहर मौसा के बोली हो आ बताही कहै छी काना में एक मुट्ठी चाउर दे आ घुरमी लगा दे। ठीक है हम भुला त कनी काल हम नुका रहे छियो के। हां सब दिन की करैया ई मलिनिया, अपने चलि अबैया फुलबाड़ी में आरी बना के खा जेबो। हाँ सब दिन मलिनिया चलि अबैया आ छाड़ा के की करैया शिखर पर टांगि दै है, उड़ि उड़ि के कौआ अबै है एकर गारि खोदि दै है, एकरा गारि में से दूध टप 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 चुअ लगै है। आई जे नहीं से कऽ के धर हे भाई साहब, जहिया से जे हमरा ई पंड के बीमारी भेल हो तहिया से मलिनिया छिटकल घूरैया, छिटकल घूरैया। आये आइ जे कहीं भेटा गेलै तऽ गलठोरी तोड़ि देबैया। मलिनिया छै गे मलिनिया। छौरी के नाम हम धने छियै मुनिया, शौक से नाम धने के मुनिया के माय छै गे। मुनिया के my, Muniya के my my. Hello hello हम बचबे नहीं करबे केतनो हमरा बस हम बचबे नहीं करबे। ए मालीबा बुझाइए मलिनिया फुलवाड़िए में हवा। ए मलिनिया मलाबा कथी कथी है? कथी कहलिए बेटी के नाम कथी है? मुनिया। केना किलो के लिए? मुनिया के my Muniya त केना कहिए? तोरो my मुनियो के my. केना भऽ गेलै हो? ठीक है केना दन कहा गेलै? हमरो my भऽ गेलै एकरो my भऽ गेलै, गलता भऽ गेलै हो। बेटी के नाम एगो नहीं त आब की करिए? ए ए मलिनिया छै गे। आई जा नहीं बजबे तो सुतनी तार के बेटी नहीं तनी के तोरा बुझाइयो कथी नहीं बजबे डर कच्चा कैला मारै छियै ये? कैला मारै छियै? हां आगे तो कथी बुझै छी? कहूं से अबै छै तऽ हट हरि पिता के मारे बैठ जाइ छै, कथू नहीं पूछै है आ दो हाथी लाठी मारि बैठ जाइ। चाप चढ़ा देबौ चाप। आ ये कैला आगे तो जे रोज भाई डेली अबै छै फुलबाड़ी में। हाँ फूल लोढ़ के लेल। हाँ सब दिन कहै छै जकरा लेने जो तो की करै छै एकरा शिखर पर टांगि दै छी, उड़ि उड़ि के कौआ अबै है एकर गारि खोदि दै है, दूध टप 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 चुअ लगै है। तऽ कनी काल अहाँके राखल नहि भेल हम कथी कथी कोन नहीं तऽ गोर हाथ जे छिड़ियाले हम चंगरी पकड़ि के फेंक देबौ ओनी। हां गदैया गदैया ये एकते करैया विश्वास है कि बुझा जाय पर अहाँके विश्वास नहि होय अबैया जे दौड़ दौड़ चलि अबै छी जहाँ के जिता। केना के हमरा विश्वास हो? हाँ जाहि दिन से हमरा बीमारी भेल ताहि दिन से तो हमरा से छिटकल रहै छै गे, छिटकल रहै छै। हम छिटकल छिटकल नहि रहै छै। अच्छा दर्शक ठीक है तऽ कनी काल अहाँके बौआ के राखल नहि भेल। पिछाड़ा तते कोनी टंगरी हाथ छिड़ अबै है से हमरा डर होइ हवा। अच्छा खै ठीक है कनी काल नाना ला धरा दिए बौआ के, नाना ला धरा दिए। नाना ला धरा? हां धरा दिए। ओ नाना बौआ के नाना ताले तो अपने में से छाड़ा के पिया दियो। छी है आया कहाँ कोई है तो एते मन छगा है जे कहै छी कि ना कान की है छड़ा के जब हाथ नहीं धर तो कनको जे एम्हर ओम्हर भेलो तऽ आइ जे नहि से कऽ कऽ धऽ देबौ से कहि दै छियौ। आया नहीं कह कथी आगे खूर धरै छै हमरा तो हटाबे मौसी कहै छै के के ई के हो गया ई के हो गया। ए सुनू ना हां अहाँ के आँखि में कथी मधुआ भेल कहाँ कोई है आय हां मौसी मौसी कर कत भाग जाइ होगा। आया आँख लाजो नहीं लगे हबे हमर नो उघारै छी से आगे थाल थाल भ गेल होगे कत थाल थाल भ गेल सब गे मैं गरले हाइल हो। अच्छा गेदिया आब यदि नहीं कहबै तऽ सेहो बात नहीं होइ छै कह पड़तै। संजीत जी संजीत जी अगर हमारा अहाँ आवाज सुनैत होबै तऽ चावल दालि जते राशन के सामान होइ है जे वो अहाँ हमरा पहुँचा देबै नाच के लेल। बोल कह दे ना कह दे ना मौसी के मौसी है। हाँ तो मौसी कहै छै कि हमरा साथ तू गांड मारै छै। आये सुन का चीज ये हमरा बहिन के बेटा है। और आया एते दिन से हमरा तो कहियो हाथ धरा देले अहाँ के तऽ सब दिन ला छियै। ए सुनू कथी अच्छा देखै छ देखबही मलिनिया देख ले मारि उखड़ि जेतौ। आ सुन कहै छी से कह ये हमरा बहिन के बेटा है बुझलियै। ई तोरा बहिन के बेटा है। हाँ आइ के जै दिन हम बियाह करऽ गेल रहियै तै दिन तो कहलही जे हमर सब उसरन डीह भऽ गेल हव ई तोरी बहिन कहाँ से टपकि गेलौ गे। अब देखियो ना तो पहले बताओ जहिया से जे हमरा गाना करा के जे ले लिए 12 के 13 बरस बीत गेलै तहिया से अहाँ कहियो ससुराल गेलियै से तो हम कहियो नहीं गेलियै। हम नहिरा कहियो गेलियै से तो नहीं गेलियै। तो हमरा पड़ोस में एगो हमर बहिन जलन गेलै बुझलियै उनके लड़का ये। अगे तोहर मतारी के तो कही जे डाँड़ ढील भ गेल है बुढ़िया ये भगवान के मर्जी है बुझलियै। भगवान दिया वाला भेलै त की करबै त हमरा पड़ोसे ने बहिन जलन गेलै हमरा बहिन के बेटा हेतै बौआ छिहराओ सुन सुन कहै छियौ से तोरी बहिन मौसा बुढ़िया होतौ में बियाह गेलै। हाँ हाँ तो सुन न कहै छियौ। अच्छा हे सुनू ओना त हम नहि पतियेलियै बुझलियै अहूँ के मन है सुनले जांच सब जांच लिए की देलक सब सुन सुन। अच्छा हमरा विश्वास नहीं होय हो। आगे मौसी आगे ई माधवापुर मुँह वाला माधवापुर सन तऽ मुँह लगे हमरा मधवा सन मधवापुर सन मुँह हवे हमरा मधवापुर सन मुँह सौंसे ककरा संपर्क चलू एकरा से सुन सुन हम ओना नहीं मानबौ। हम जे जे हमरा बियाह में भेल है से अगर कहि देले तो ठीक हो आ नहीं तो हे देख लही लाठी सौंसे। सुना तोरा बियाह के बाद हाँ बियाह में सोहजन के पलंगड़ी देने हो। तोरी बहिन सोहजन के पलंगड़ी तो हमरा बियाह में देने रहो। अच्छा आरो आगे बता। एक पैर के चप्पल दिल को एक पैर के चप्पल कहल के दुरागमन में देवे दुरागमन मतलब दिन। तोरी बहिन इहो बात बुझि गेली हो तो हमरा तो हमरा देह के जरमाइले सब पर पूछ देबे तो देह में हमरा सट आबै छै जबे ठीके बात कहै है। एक पैर के हमर ससुर कहलकै चप्पल लऽ लू ने हम दिक्कत रहे हमरा ससुर के बड़ पैसा तो एक पैर के देलकै आ एक पैर के कहलकै मेहमान जहिया दुरागमन करऽ आयब तहिया जे ओ टूटि गेल रहता एगो लबका खरीद के दऽ देब 6 महीना। ए मासा आब बेर में एगो नंगर कट्टो बैल देने रहो। ठीक बात, एगो नंगर कट्टो बैल हमरा देने रहे हमर ससुर। आप की बुझबो? आप आब एगो आरो प्रश्न। कथी? हमरा यारो कोनो सामान देने रहे, अगर वो कह देले तो ठीक है आ नहीं तो जे नहीं से कर। कथी देने रहो? आब टाइम में हमरा कोनो सामान देने रहे से याद। ए आब के टाइम में एगो नंगर कट्टा बैल देने रहो। आ एगो एगो कथी? एगो कनिया देलको। ए मूर्ख है। मलिनिया घर में घुस जाय छै। कहलिए वो जे ठीक है तोहर बहिन बेटा हो। ए गो पैसा ला, पैसा 10 रुपया ला। रे गोर लगाए ला ना। आगे मौसी, आगे मौसी के मौसा के एगो केना बुझाओ जेबी जका गे ऊंचगर बुझाओ। ला ना पैसा। उ सब बहाना छोड़ दे तो गोर लगल हिया हमरा मतलब के दे 10 रुपया जते दारू पिया। आगे ई माधवापुर के खानदानी आदत है। हमरा जे गोर हमरा जे गोर लगे है उन टोले हमरा। अच्छा सुन मासा, हम जाइ छी सुनील ठाकुर भैया। अच्छा बुझले? आ ओकरा से हम रुपया आनि के तोरा दऽ देब। ठीक है, दऽ देबही कि नहीं? हाँ। ठीक है मलिनिया, हमर पार्टनर है। अच्छा कहलियो जे अपना बहन बेटा के खाय वाला पूछलिए कि नहीं? पूछबे करबै कि पूरा 10 दिन रखबै, आइ 2 दिन रहतै नाचारो गंगौर के, एहि मधवापुर में नाचो देखेबै। रखबो करवाए। ठीक है, बढ़िया से खिया पिया दिया है, आहे सुता परा दिया है, हम जाइ छियै। फूल लोढ़ के का रानी सुगिया के महल में फुंगेबै। ए मौसी की है रा? अब रास्ता के चल पैर थाकल है, भूख प्यास से बर्दाश्त नहीं भ रहल है। अच्छा बुआरो तो और कहै छलै कि हमरा और के आत्मा छलै कि हमर बहिन बेटा कते दूर से चले चले भूख होते लागि गेल, बौआ के सबसे पहिने खाना खिया। ए मौसी हाँ आ तोय फुलवारी में फूल तोड़ के की करे छी? बौआ अल्लाह ने फुलवारी सब फूल लोढ़ के नितिन लग जाइ छै कहाँ? ओहि रानी सुगिया के महल में जाकर दुनू बहिनी एक राटन पर वजन होइ छै, नहीं एक फूल घटै छै आ नहीं एक फूल बढ़ै छै, सिर्फ फूले फूल बाबूजी दुनू बहन होइ छै। ठीक है मौसी, आब जगसा हमारा पाठ के कार्यक्रम समाप्त भ रहल ये केला अही जग से फिर रात में शुरू हेता, एक रात के लड़ाई और है। ताई के लेल हम सब अपने से विनती मांगे, क्षमा मांगे छी और हाथ जोड़ के विनती करे छी। एहि जग से पाठ के कार्यक्रम समाप्ति है और हमरा नवयुवक भाई सब बहुत देर से कहे कि रिकॉर्डिंग दिखाओ, तो अपने सब रिकॉर्डिंग देख के जाए।